अरे दूध के कमाई दूध वाला जाने, आ सोना के कमाई सोना वाला जाने। आहा, आबि गेलहुँ, आबि गेलहुँ। अरे दूध के कमाई दूध वाला जाने, आ सोना के कमाई सोना वाला जाने। आ दूध में पानी फेटी, आ दूध में पानी फेटी डबल बनेबै, आ मौगिया के कहाँ न गरेबै। आ दूध में पानी फेटी डबल बनेबै, आ मौगिया के कहाँ न गरेबै। जहिया से गर्मी बढ़लै हन तहिया से हमरा गाय के दूध सूखि गेल, दूध नहि भऽ रहल यऽ। कतऽ 6 लोटा दूध होइ छलै आ से चलि एलै 2.5 लोटा पर। आब कहियौ एनामे उठौना हम कतऽ से पुरैयै? आँय? आ उठौना लागल यऽ 15-20 लीटर, आब हम कतऽ से पुरैयै? ताहि दुआरे पानि फेट के बेचै पड़ैया, पानि फेट के बेचै पड़ैया। पानि तऽ फेट देलियै। ने केमिकल दऽ दियौ। सही बात कहली। केमिकल आ तरह तरह के, ताहि दुआरे तऽ केमिकल हम रखने छी। ई केमिकल जनैते जखन ते मिक्स करै छियै तखन ते एकदम गाढ़ सन के दूध भऽ जाइ, गाढ़ सन के। आ लोक सब औंटै है तऽ एकदम इएह मोट के छाली भऽ जाइ है, इएह मोट के छाली। लोक सबके थोड़बे पता रहै कि केमिकल मिलायल है। ओकरा की पता चल। देखियौ, देखियौ, लिमिट से दै छियै केमिकल, अपने सबटा एकदम देखबै रंग रूप सबटा बदलि जेतै। अरे एना नहि करबै तऽ एनामे तऽ धंधा चौपट भऽ जेतै। तब आगे नहि बढ़बै, सही पर चलबै। उएह ने, ई सब करनाइ जरूरी है। और दियौ ने, पातर छै। अरे हैया भऽ गेलै। आब देखियौ, देखै छियै, इएह देखियौ। आब जमै छै धरती पर। हाँ। कथी सब खाना सब बनायब? अरे कथी बनेबै? हाँ। जाउ अहाँ टोकना में भात कऽ लेब। हाँ। आ रखने रहब, हम उम्हर से दूध बेच के जे आयब। हाँ। तऽ हम माछ लेने आयब। ये, ये, ये। बुझलहुँ? हाँ। आइ माछे भात चलतै। आ मसालो सब पीस के राखब ने? हाँ हाँ, मसाला पीसे लेब। ल बीरबा ल तो ल तोर दियौ कहलहुँ। हाँ। तऽ जाइ छी। ठीक छै, ठीक छै, हम बना के राखब सब चीज। सुनू ना। हाँ। कहलहुँ हम जाइ छी। जाइ छी? हाँ, जाइ छी। गला में गला मिल लिअ। तऽ मिल लिअ। I love you. I love I love you. I love I you. Love you. I I love love you. I love you. जा। ठीक छै। जाउ अहूँ घर जाउ, हम जाइ छी आब दूध लऽ के। की? ठीक छै, ठीक। हम बेच के सबेर सकाल हम आबै छी। आब जा रहल छी मार्केट में, दूध पहुंचा दै छियै। जते उठौना वाला सब है, उठौना वाला सबके दूध दऽ देबै, किया तऽ सबेर सकाल दऽ देबै तऽ ठीक रहत, नहि तऽ ओना में खराब भऽ जेतै। केमिकल देल है ना दूध में, दूध में केमिकल जखनते दै है तखनते बेसी देर नहि टिकै है। गे दाय, गे दाय, देखै छ अखन तक दूध वाला एलै? अखन तक 8 बजे लोक के दूध दऽ कऽ जाइ है आ से अखन तक नहि एलै, अखन तक नहि एलै। परेशान भऽ गेल छी हम। एक हमरे जन्मल अहाँ किया नहि, किया नहि गेलियै, किया नहि किया? आँय, लोक के बाल बच्चा के देखै छियै 1-1.5 साल के होइ है, अन्न पानि खाय लगै है, अन्न पानि खाय लगै, लेकिन एकरा दूध के अलावा कुछो घोटेबे नहि करै है, घोटेबे नहि करै है। 2.5-3 साल के भऽ गेल, कुछ एकरा घोटेबे नहि करै है। की करू, की करू हम? एक तऽ तेहन भऽ गया जन्म लेलकै से होइते मात्र हमर दूध सूखि गेल, होइते मात्र हमर दूध सूखि गेल। तेहन भऽ गया जन्म लेले से। आ देखै छ जेना दूध पिया बच्चा छोटका 3-4 महीना करैत रहै तऽ हरदम डिब्बा रहै पकड़ने, हरदम डिब्बा रहै पकड़ने। कतबो भात दालि कहै छी रे खा ले बेटा, खा ले ने, थोड़े डेरियाइत रहै है, डेरियाइत रहै है। आ तेहन दूध वाला है से राइतो खुमा दूध नहि देलकै आ राति से अन्न पानि त्याग नहि है। एक जुग से हम ओतऽ बैठल छी अरिया लऽ कऽ कि आब अयतै तब अयतै दूध हमरा दए तहन के छौड़ा के पियाब, आ से कहाँ अबै है के, कहाँ अबै है? केना करिए, केना के छौड़ा के पोसब पालब हम से नहि जानि, कियाकि दूध के अलावा कुछो खेबे पीबे नहि करै है आ दूध बड़ मुश्किल से मिलै है, बड़ मुश्किल से मिलै है। राति में नहि देलकै तऽ कम से कम सबेर सकाल दऽ दितै, से अखन तक नहि एलैया। अरे दूध के कमाई दूध वाला जाने, आ सोना के कमाई सोना वाला जाने। आ दूध में पानी फेंटे फेंटे डबाला बने बई, आ बहू के गहना गढ़े बई। आ दूध में पानी फेंट डबला बनेबै आ बहू के गहना गढ़ेबै। जा एक बाल्टीन दूध लऽ कऽ घर से निकलल छलहुँ आ से देख कऽ आधा बाल्टीन रास्ते में बिका गेलै दूध। आँय अखन तो 20 टा कस्टमर यऽ हमरा, आ ओकरा दूध दै के यऽ उठौना वाला सबके। अब हम केना पुरेबै एहिमे कते केमिकल आ पानि फेटियै बुझ। लोक सब दूध ला तऽ मारि के नहीं या मारि। यौ दूध वाला हाँ, एकरा हाँ। अहीं दूध दै छी उठौना कि और कोई दै है के? ईटा में अहाँके लबे के है याय? आँय? अरे अपन की कहियो कहै कऽ। छियै, एकेटा याहे छियै से याहे नंग हम दौड़ के चलि आउ। बच्चा हमर होकर होकर के रहि गेल, दूध अखन तक अहाँ देली नहीं से। आँय एक तो राति में किया दूध देलियै या किया दूध देलियै? अरे राति राति में, राति में जे कहै छियै राति में दूध बचतै तब ने हम दैतहुँ अहाँके। तऽ उठौना है से बुझै नहीं छी अहाँ कि हमरा एक सर के अहाँके दुनू टाइम दै के, एक लेकिन हमर बच्चा वएह दूध पट्टी कऽ लिअ, वएह दूध पट्टी कऽ लिअ। अगर अहाँ दूध नहीं देबै तऽ हमर बच्चा की खेतै? है एना जे हमरा पर बाजै छी, आँय, एके गो देवता पितर अहें छियै से हम दूध दुहि के आइया अहाँ लग पहुँचा दियै। आँय, हमरा पता अहाँ नहीं। सन सन हजारो आदमी है कन रोड पर खड़ा है कन। हमरा अरिया पता पटवा लऽ के। सामने यहाँ अपन बात गलती करैया। देखै नहीं छी जे कि अपन 8 बजे गलती। दूध दै के चाही से 10 बजे आबै छी। है तऽ की जल्दी करियै? दूध दिअ हमरा। दूध लऽ के तऽ एक भोरी के लै छियै, लेकिन रास्ता पेड़ा में घेर ले जाय उठौना वाली सब दूध ले में। राम एक, रामे दू, रामे तीन, रामे चार, लिया दूध। एक लिया। सेर दूध और दऽ दिअ। है एक सेर और दऽ दिया, हम कतऽ से जा, जा, पुराउ? जा। हे देखियौ, ओना तऽ रातिमे अहाँ नहि देने छलियै दूध हमरा। अरे एखन और हमर बच्चा भूखल यऽ, भूखल यऽ, तुरंते सोखि लेतै। अरे जाउ ना, हम ही एहन दूध वाला छी कि अहाँ सबके पैत राखै छी। आँय, नहि तऽ लोक सबके देखियौ गन जाके 100 रुपैआ आ लोटा लऽ के बौआइत रहै कन कि कतऽ दूध हमरा मिल जाए। दूर जा। ओकरा सबके मिलबे नहि करै है। अहाँ सबके अहूँ पैसा लै अहाँ छी। सबके उठौना हम दै छी, ताहि दुआरे हम दैए दै छी। रौ दूध वाला, रौ रौ केहन दूध दै छै? आँय, हँ? अरे 1.5 सेर दूध लेलियौ तोरा के आ जरि के खाक भऽ गेलै। आधा लीटर दूध हमर पतीला में पड़ल या जरल। हँ? अरे कतेक पानी फेंकै छै दूध में? इएह गलती तऽ केलियै हम, राति में तोरा दऽ देलियै 1.5 लीटर दूध। के? आँय, आ यही बेचारी के नहीं देलियै, आ ताहि कारण ई बेचारी हमरा 10टा बात कहि देलक। आइयो एकर मतलब हमर वाला दूध ई बुढ़बा के दऽ देलियै अहाँ? ये की कहै छी, आबै छलहुँ अहें के दै लए। चुप। अहें की अहें के दै लए आबै छलहुँ, बुढ़बा घेर लेलकै, कहलकै हमर सर कुटुम्ब आयल यऽ, हमरा दे 1.5 लीटर। सएह, ओकर सर कुटुम्ब छलै बड़का कि हमर बच्चा? आइये हमर बच्चा राति से भूखले हसे। अरे यहाँ के बच्चा के नहीं देलहुँ, आइ बुढ़बा के दऽ देलियै, से देखियौ बुढ़बा हमरा उपरा के दै लए आबि गेल। देबौ नहि उपरा, एकटा उपरा के देबौ नहि। रे पैसा फ्री के आबै छै। रे पैसा हम नीक नीक पैसा देलहुँ तोरा है करकरौआ, हमरा दूध तऽ नीक दिता है। आँय। ए बुढ़बा, एगो बात तोरा कहिया, अगर शुद्ध दूध खाय के हा तो 60,000 रुपया लऽ ले ढेका में आ चल जा एगो गाय खरीद ला, तब शुद्ध दूध खइहा। आ भैंसी के मटगर दूध खाय के अच्छा ली जका तो 1.5 लाख रुपया लऽ ले ढेका में आ तकर बाद भैंसी के मटगर छाली वाला दूध खाइत रहिया, बुझला कि नहीं? हो आइ काल्हि के दुनिया में कोई एहन माय के लाल नहीं है कि शुद्ध दूध दऽ दे। शुद्ध दूध दऽ देते तऽ हम तऽ अपन मोच छिला लेबा आधा। हे शुद्ध दूध खाय लए आयल हन बुढ़वा, शुद्ध दूध। काका सही कहलखन, आइ काल्हि में के शुद्ध दूध दै है, के दै है? अरे हमहूँ तऽ मजबूरिये लै छी, मजबूरिये दूध लै छी। फनफना कऽ आधा दूध जरि जाइ है, आधा दूध जरि जाइ है तैयो नहि मीठ लगैत रहै। छौड़ाके चीनी मिला कऽ दै छी तब जाकऽ पियै है। आ पता नहि किया नहि किया केहने ने केहने गन्हाइत रहै है दूध औंटलो पर में। अरे केना नहि दूध गन्हेतै? अरे तत केमिकल दऽ के ई सब दूध बनबै छै कि गन्हेबे नहि करतै। अरे आइ से हम की करै छियै मालूम यऽ? की? एकर दूध बंद कऽ दै छियै आ आइ से पॉकेट वाला दूध चालू कऽ दै छियै। ये दूध लिया ये, ये मसमातपुर वाले। आयो आबै छै, कते लेट से आबै छै दूध लऽ के। ए एगो अहें देवता छी हमर, आँय कि अहाँ सन सन हमरा 75 देवता यऽ, सबके हमरा दै पड़े है दूध। दूध खातिर हम छटपटा रहल छी। अरे छटपटा रहल छी तऽ एबे तऽ केलहुँ। आँय कहली कि हमरा 2 लीटर बात दूध दिअ। करैया अहाँ सन सन आदमी सबके देखियौ गन जाके ये लोटा लऽ कऽ रोड पर खड़ा रहै गन। अहाँके घर में आबि के हम दै छी तऽ अहाँ अथी करै छी हमरा। तऽ घर में आके दै छथिन तऽ पाइयो तऽ दै छियनि कि मंगनी दै छथिन हमरा दूध? ए हे अहाँ 50 रुपैआ हमरा लीटर दै छियै, बुझि गेलियै कि नहि? लेकिन जाके देखियौ गन 100 रुपैआ लऽ कऽ आ लोटा लऽ कऽ बाजार सबमे बौआइत रहै आ तैयो बड़ दूध नहि मिलै है। आ बात करै छी अहाँ। हमरा 2 लीटर दूध देथिन। 2 लीटर भऽ जेतै, भऽ जेतै, भऽ जेतै। हैं, कहाँ होतन दूध? अरे आ 2 लीटर दूध नहि छन। ए, की बात करै छी? अरे, अखन तऽ हम तीन गोटा के देबै ततेक दूध है हमरा न। कहाँ लगै छन? कनिए तऽ एह। दूधे बुझाइ छ। बाल्टीन गहीर है ना, ताहि के चलते नहीं बुझाइए अहाँके। एह, रौदो बहुत करगर है कर। हाँ, रौदा तऽ ठीके बहुते करगर है। कहलहुँ कि एक गिलास पानि पियाउ ने, पानि पियाउ। अच्छा। ल तोरी बहिनी, ई मौगी तऽ कहै हम 2 लीटर दूध लायब, आ तऽ असरो ने पुरतै। आँय, असरो पुरतै कि नहि पुरतै से नहि जानि। किछु ने किछु तऽ दिमाग लगबै पड़तै। ए, आ, जा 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 जा। आ ये कखन कहाँके हमरा गरम पानि अहाँ पिया रहल छी? एक तऽ ऊपर से रौदा है कन तेहन से गर्मी से हम तबाह भेल छी और ऊपर से अहाँ गरम पानि पीबै छी। जाउ ने कल पर का ठंडा पानि लेने आउ ने। पानी भरलिए तुरंते। है, बड़ी काल के हैत पानि, जाउ। लेकिन अहाँ बड़ लेकिन लोक के पेड़ै छी। जाउ, नेने आउ, जाउ। ई मौगी तऽ गेलै ओम्हर। जब तक कल पर से एतै तब तक धाँइ धाँइ के पानि फेर दै छियै, पानि फेट दै छियै। पानि फेट के केमिकल मिला देबै धाँइ से। ला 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 ला, हाय रे होठलाली, हाय रे कजरा, जान मार तोरा टोपीस घघराए गरी, कहियो तू करबै माँ घघराए गरी। अरे बाप रे बाप, जल्दी सन, जल्दी सन, जल्दी सन खो। कहियो तू करबै मार घघराए गरी। आ मजा आए थे, आ मजा आए थे। पानी लेथी। हाँ हाँ, ला ला, जा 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 जा। देखलकै तऽ नहि मौगी? आँय, किया तऽ पन्नी एकरे सामनेमे राखै छलियै। कहलियन कि जाय काल में तऽ दूध कमे छलै ने, दूध बहुते लगै छन। अहाँके कहलहुँ ने तखन ते हमर बाल्टीन गहीर है कन, दूध के पता नहीं चले है। लेयर नीचा से छोड़ैत रहे ना, तकर बाद पता चल। लेर कथी के कहै है? अहाँ इंग्लिश पढ़ने छियै? नहि। तऽ बाप के आलुआ जानबै अहाँ। आ लिअ, दूध लिअ अहाँ, लाउ। दूध हमरा नहि ठीक लगै छै। रामे राम एक, रामे राम दू, रामे राम तीन, रामे राम चारि, रामे राम पाँच, रामे राम छह। आलू। 1.5 सेर दूध भेल। हाँ हाँ, राखू। आधा सेर आरो दियौ ने। ए, आधा सेर आ बचलै हन, आधा सेर गैर खोता के पोता के दै के या। उ दूध बिना खेबे पीबे नहीं करे है, ताहि दुआरे ओकरा हमरा दै के या। जाओ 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 जाओ। आइयो। ए, पैसा यहाँ के पिछलो महीना वाला है, 200 रुपया दैये देब हमरा। 1.5 सेर दूध दै छथिन, 2 सेर मांगै छै तऽ 1.5 सेर दै हट, छथिन। पैत रखने छियै यहाँ सबके, तें तें मन अगराइए। आँय, इहो मिल जाइए, शुक्र मनाओ। ये जकरा से ओकरा से जाके पूछियो, जकरा दूध नहीं मिले तकरा से जाके पूछियो दूध के की है, कल्ला कल्ला हो गया। बात तऽ एना करैए। केना झझक के बोलै छथिन? हट। जेना बोलै छथिन मंगनी दै छथिन। मांगनी दै छी। ए, बात करैया, गेलहुँ के नहि गेलहुँ? खावे अथी करेला। अरे, दूध के कमाई से कोठा हम पिटाबै। गे दाय, गे दाय, जखन से दूध पिलके तखन से हमर बेटा आँखि नहि खोलि रहल या, आँखि नहि खोलि रहल। रे बाबू रे, उठना रे, रे सोना हमर। हरदम हंसैत खेलैत रहै छलै, खेल खेलैत रहै छलै, लेकिन बज्जर खसो जखन से ई दूध पिलकै तखन से के दैया के दैत हमे एके बूंद दूध हमर बेटा पीला से हमर बेटा के हालत खराब है। भगवान, हम की करू? बज्जर खसो दूध वाला के, बज्जर खसो कोरे फूटा। पता नहीं दूध में कथी मिला कर देला जे हमर बेटा के ई हाल भ गेल, आँखि नहीं खोल रहल। हम की करू, नहीं करू, हमरा कुछो नहीं फुराय, कुछो नहीं हमरा फुराय कि हम की करू। हे भगवान, रे बाबू रे सोना, आँखि खोल बेटा, रे रे, आँखि खोल ना बाबू। गे दैया, गे दैया, हम की करिए? कतऽ जाउ, नहीं जाउ, कुछो नहीं फुराय। कनिया, ये कनिया, ये उल्टी दस्त के गोली है तऽ कनि दिया। हमर पोती के उल्टी दस्त होइया। जखन से हमर पोती दूध पीलक कनिया तखन से हमर पोती के उल्टी दस्त खूब होइया, बंदे नहीं होइया। है गोटी तो दिया दिया उल्टी को। हमरा पास कतौ से दवाई एते? हम तो अपने अपन बेटा के लगा परेशान छी। देखतो न, जखन से हमर बेटा दूध पी के तखन से आँख नहीं खोल रहल है। आय नहीं, आँख खोल रहल है। दाई रे ना दाई। जान दूध में कथी मिलल। रे केहन दूध देलक दसिवा। अरे बाप रे बाप, सबके बाल बच्चा तबियत खराब हो रहले हन, हमरो पोती के बुरा हाल या। नहाइत रहै छलै कि केने ने केने बबकै छलै दूध, आ हम ओते ध्यान नहि देलियै। वएह दूध अपन बेटा के हम पीबै छलियै, लेने के देने पड़ि गेल। हमर बेटा आँखि नहि खोलि रहल। की कहियै काका, हम की करू, की करू, कनि कहथिन नहि है। कनिया, अब की करबै, अब की करबै? कनिया, जल्दी से अस्पताल लऽ चलू। हाँ, हम अपनो पोतियो के लऽ चलै छी। हमर फूलसन के पोती, हमर फूलसन के पोती। जल्दी पहुँचू, हम लऽ के पहुँचै छी। सही कहै छथिन। एना हाथ पे हाथ धऽ के बैठला से कुछ नहीं होते। अपन बेटा के लऽ कऽ हम अस्पताल जेबै, अस्पताल जेबै तऽ नीक डॉक्टर से हम देखेबै, नीक डॉक्टर से देखेबै। रे बाबू रे, रे सोना, हम अपन बेटा के हम कुछ नहीं देब गे दिया गे, कुछ नहीं होई दे, कुछ नहीं होई देब अपन बेटा के। हाँ, चल बेटा चल। रे तोर में अखन चिंता आई, दूध में कथी सेवा देखेबै हम। जय हिंद sir, I am Dhorba speaking sir. Dhorba Kumar ji sir. ये आप क्या कर रहे हैं? ड्यूटी कर रहे हैं कि क्या कर रहे हैं आप? तमाशा लगा के रखे हैं आपने। सर, हम तो ड्यूटी कर ही रहे हैं ना। क्या आप ड्यूटी कर रहे हैं? आपके इलाके में क्या हो रहा है आपको पता है? क्या हो रहा है सर? 24 घंटे के अंदर में 5 बच्चे की यहाँ मौत हो गई दूध पीने से, और आप हाथ पे हाथ धरे बैठे हैं। अभी तक आपने कोई एक्शन नहीं लिया है। ये क्या सुन रहे हैं हम? सर, हम तो दूसरे मामला का जो है छानबीन कर रहे हैं ना, तो फिर ये दूध वाला मामला काहे माथा पर दे रहे हैं आप? देखिए, अगर आपको ड्यूटी करना है तो ठीक ढंग से कीजिए। आपके इलाके में कौन सा ऐसा केमिकल मिला के दूध बेचा जा रहा है जिससे बच्चों की मौत हो रही है? आप छानबीन कीजिए। 24 घंटे के अंदर में इसका रिपोर्ट हमें चाहिए। ओके सर, वैसे मेरा ड्यूटी नाका नंबर 5 के पास लगा हुआ है। नहीं, 24 घंटे के अंदर इसके ये फाइल आपको मिल रहा है, इसका जल्द से जल्द हमें रिपोर्ट दीजिए। ठीक है sir. Okay, thank you. Okay. बुझिए बुझिए, हैं? क्या हम करें, क्या हम करें? अपने हिसाब से तो हम ड्यूटी कर ही रहे हैं। अपना जो है जान का जपाल हमको माथा पर जो है ड्यूटी में थोप देते हैं सर, कि हमको निभाना पड़ता है, हैं? छोटा छोटा मामला, जैसे किसी का बकरी चोरी हो गया हो, गांव में रानी बैठौकी हो गया हो, कपर फरोवर हो गया हो, सबका केस का छानबीन हम ही को माथा पर थोप देते हैं। आप बुझिए, दूध पीने से बच्चे का तबीयत खराब हो गया। अब उस दूध में क्या खराबी है क्या नहीं खराबी है वो हम थोड़े जानते हैं। आखिर हम क्या करें? ड्यूटी तो करना ही पड़ेगा। लेकिन सर बोले हैं कि 24 घंटा के अंदर अंदर उस आदमी को जो छानबीन करके पता लगाओ कि आखिर दूध में कौन सा केमिकल मिला के वो बना रहा है, और वो दूध पीने से बच्चे मरते हैं और बीमार पड़ते हैं। छानबीन करना पड़ेगा, छानबीन करना पड़ेगा। बाप रे बाप, टाका पड़ गेलै। बाप रे बाप, सब आइ के लूट के लऽ गेल। बाप रे बाप, गहना पाइ कौड़ी सब चीज लऽ गेल। बाप रे बाप, बाप रे बाप, टाका पड़ि गेल। बाप रे बाप, सब सामान लूट लाट के लऽ गेल। बाप रे बाप, बाप रे बाप। बुझा ई मौगी किया सब कान रहल सामान है। लूट के लऽ गेल। बाप रे बाप। गाय, तोरा कहने चलियो मसाला पीस के रखै ला, मसाला पीस ले, ले माछ धू। आ बाप रे बाप, गाय, कथी ला सब सामान लूट के लऽ गेल, सब सामान लूट के लऽ गेल? ओ पाइ कौड़ी थकिया के रख देले से सब चीज, गहना गौरी सब चीज। है है, ई की बात बाजि रहल छ तू? ए के देखियो ने घर में। बाप रे बाप, देख कतऽ गई, देख कतऽ की भेल गई। गे पाइ कहाँ गेल गई? हमर पाइ कहाँ गेल गई? गे सोना जेवर कहाँ गेल गई? बाप रे बाप। देख, ई सब केना भऽ गेलै गे? बाप रे, हौ तै बाप, हौ तै बाप। हौ भरल अटैची पैसा के लऽ कऽ भागि गेल बाप रौ बाप दूध में पैना फेटा फेटा के बेचा बेचा रखलहुँ एक कटारू सबटा लुटिए लऽ गेला गे बाप रौ बाप बैगन बैगन बाहर में तोरा के कहले चलो झाड़ा पी ले हम के कहले चलियो तोरा तक झाड़े लागल चलो तो घर में पीट दे घर में पीट दे हम आई तू तो हम काट के फेंक दे तोरा के काल को गए गया भरल अटैची रुपैया सबटा बर्बाद भऽ गेल गए केना केना कह के एगो एगो रुपैया जोगा के रखने छेलौ ना गे कहलौ आई बैर कोठा वाला घर बनेबै सब शौख सिहन्ता जरिए चलाइ गे बाबू सही में लोग सब कहलकै यार सही में लोग सब कहलकै यार चोरी के धन मोरी में अब पाप के धन प्रायश्चित में जतेक हम दूध में पानि फेट फेट के बेचलहुँ ओ रुपैआ साफल नहि भेल ओ साफल नहि भेल आइ एक लोटा दूध में 3 लोटा पानि फेट फेट के लोग सबके देलियै आ ओकर रुपैआ ठकि ठकि के अपना घर में तहिया के रख दे चलियै आ से रुपैआ भोगबो नहि भेल औतै बा औतै बा ये कनिया ये कनिया ये फूल सन के पोती के हमर जान लऽ लगे दाई रे दाई रे बजर खसुआ के हम दूध देलकै पीते मातर हमर फूल सन के पोती बीमार पड़ले आ जा तक हॉस्पिटल लऽ गेलै ता तक दम तोड़ देलकै रे दाई रे दाई रे कक्कर मुंह देख के हम उठबै रे रे फूल सन के पोती हमर चलि गेल आइ के सामने अरे तुम लोग कहाँ से आ रहे हो दारोगा बाबू यो दारोगा बाबू यो दारोगा बाबू अरे क्या हुआ क्यों रो रहे हो की कहै छी दरोगा साहब की कहै छी जखन से हमर बेटा दूध पी के तखन से हालत खराब यऽ हमर बेटा के हालत खराब यऽ और ई कक्का एहि कक्का के तो पोती दुनिया से चल बसले दुनिया से बेचारी ओहि दीदी के तो मुंह में बंदे ने भरल है उल्टी तक भरल है अरे ये मामला कब से चल रहा है कब से चल रहा है ये मामला साहब ये मामला तब से चल रहा है जब से कि एगो बंटा हमरा सबके दूध देनाइ शुरू केलकै बंठा हाँ हाँ दरोगा बाबू बंटा भगवान ओकरा कखनो नहीं माफ करता जे दूध में पानि फेट के बेचै छै केमिकल मिला के बेचै छै अरे वो हमर बंठा फूल सन के आदमी पोती कहाँ के का है और कहाँ से दूध लेके आता है हैं? ओ बंटा बंटी चूनापुर के या बंठा बंठी यानी पत्नी भी बंठी है क्या हाँ दरोगा बाबू ओ तेहन ने दूध बचे छै कि आधा पानि मिलाल रहै छै आ जो दूध बचे होय में केना ने केना बहकैत रहै है जेना कि केमिकल मिलाल सही कह रहल है दरोगा बाबू जहिया से उ दूध पीली है तहिया से लेट्रिन आ दस हमरा बंद नहीं हो रहल है ओ तो ऐसी बात है तब तो मुझे देखना पड़ेगा कि वो बंठा बंठी कौन है गे मगी तोरा आइ छोट गलती के कारण देखली सबटा समूचा रुपैआ बर्बाद भऽ गेलौ सब चोरी भऽ गेलौ ना आँय? आब से हम कमा के एबौ तऽ तोरा हाथ में नहीं देबौ तोरा हाथ में नहीं देबौ तू शोधन छै तू शोधि लेबे घर के शोधि लेबे आब से की करबै सबटा रुपैआ के बैंके में जाके जमा करैत रहबै बैंक में जमा रहतै तऽ चोरी नहि ने हैत ओहिके डर नहि ने हैत चोर के ये अहाँके कहै छी दूधमे पानि फेट के ई धन्धा नहि करू गे गे तू बता भऽ गेल हन आँय दोसर धन्धा करू ने गे ई हमर बिजनेस या तऽ एहिके हम छोड़ि दू छोड़ि दू गे आँय केहन बात बाजै छै लोक के तरसा तरसा रुपैआ रखबै तऽ रहतै गै तऽ एक नंबर जे दूध बेचबै ताहिमे बरकत हेतौ एको रुपैआ एको रुपैआ बरकत हेतौ गै आँय ताहि दुआरे आधा लीटर दूधमे दू लोटा पानि मारि दै छियै ताकि रुपैआ बमिया के आबै बुझली कि नहि उन्ना के दुन्ना रुपैआ आबै आब देखी कसैये सबके देखी चाहते कसैया बकरी नहि काटू तऽ हेतै ओकर धंधा चलतै कि नहि चलतै नहि चलतै तऽ तेनाहिते ई सब अपन सबके बिजनेस भेलै अपना सब पानि नहि फेटबै तऽ अपन सबके धंधा नहि चलतै नहि चलतै ताहि दुआरे मिला लो मिला लो और दूध में पानी मिला लो ई पुलिस का अरे! से नहीं से नहीं जाए ए ए ए ए रुक, रुक। कहाँ चला कहाँ चला रे ए, सर ए, हम एक किसान आदमी हैं दूध बेचने जा रहे हैं अभी ओ बड़ा भोला भाला बनता है तू हैं और वो केमिकल कहाँ है कोनो केमिकल नहीं मिलाता है चलू खाइ ले खाना खाइ ए ले ए भुटिया मोगी पिटक पिटक बहुते ने आस्या तेने है हैं? दूध में जो है केमिकल मिला करके जो है ये सप्लाई करता है छोटा और उस दूध को पीने से कितना आदमी बीमार पड़ा हुआ है कितना आदमी मर गया का समझ रहा है तू रे का समझ रहा है बेवकूफ है आदमी बेवकूफ है, हैं? पुलिस का डंडा हल्लक में डाल के सीधे घुमा दूंगा बुझा कि नहीं बुझा सर हम केमिकल बेच मिला के बेचबे नहीं करते हैं दूध हम तो ओरिजिनल दूध वो दूध देखिए ज्यादा सयाना मत बनो जैसा कह रहा हूँ वैसा बात करो समझा कि नहीं दिखाओ काम कर काम कर दिखाओ अरे कौन काम कर दिखा काम कर दिखा काम कर दिखा कौन चल केमिकल कहीं कौन का केमिकल सर कौन केमिकल जो दूध में मिलाता है तुम नहीं है सर नहीं है सर। पाउडर और केमिकल नहीं है सर कोनो केमिकल नहीं है झूठ नहीं हम बोलते हैं हम हकीकत बोलते हैं सर हवा से आकर मार नहीं सकते हैं आप हाँ कहीं ना कहीं मार नहीं आखिर सकते हवा फोन से आके। करेंगे लेडीज पुलिस आएगा अरे आपको भी ऐसा डंडा मारेगा ना कि सीधे जो आइडिया का अध्याय आपको फुला देगा हम थोड़े चोरी किए हैं जनेर ककरो काट ले सब मारेगा जनेर काट लिए हैं सा को बचना चाहती है तुम सा को बचना चाहती तो है बचाएंगे नहीं ए बधाई कतऽ से एकरा पता चलि गेलै से नहि जानि केमिकल के बारे में बाप रे बाप ए बता बता जा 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 बता केमिकल कहाँ है सर कोनो केमिकल नहीं है हम कहते हैं बार बार कहते हैं ना जा जा बाबू आओ मैं सर सर नहीं मारिए सर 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 पकड़ते सर सर पकड़ते बताते हैं बताते हैं बताते हैं जल्दी बताओ जल्दी बताओ कैसा इंसान है रे तू हैं यह केमिकल इंसान है कि शैतान है तुम यह बता। केमिकल है कहाँ है कौन केमिकल है यह दिखाओ दिखाओ ये बोतल बोला हुआ ये केमिकल हुआ बाप, आ ये पाउडर हुआ ये तो जो दूध पूरा में हाथ है मिलाते रे। हैं और पूरा दूध हाथ एकदम वाला गाढ़ा गाढ़ा हो जाता है सर एक डोल पानी में ये सब मिला देते हैं दूध मुना के तो गाढ़ा गाढ़ा हो जाता है सबका दूध और तब अरे जाकर छोटा, मार्केट में हम सप्लाई इस करते पन्नी हैं में क्या है अरे वाह पाउडर है सर पाउडर हाँ यही पाउडर तुम मिलाता है दूध में रे आय जी सर जी सर जब तुम जानता है कि ये पाउडर हम मिलाते हैं दूध में और ये दूध पीने से बच्चा को जो है खराबी पहुंचता है बच्चा मर जाता है बीमार हो जाता है कहाँ मिला तू? जा, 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 जा। कहाँ मिला तू? कहाँ मिला तू? सर सर कहाँ मिला तू? सर सर एक नंबर दूध बेचेंगे तो हम हमरा लोग के पोसेबे नहीं करेगा तो इसीलिए केमिकल मिला के हम तकर बाद बेचते हैं ए ईमानदारी से काम कर ईमानदारी से इतना ही रहेगा ना तुम्हारा संपत्ति तो वही सबसे बड़ा चीज हुआ लेकिन ये दो नंबर का काम क्या करके तुम क्या फायदा है तुम चाहता है कि पाप के कमाई करके और बिल्डिंग पिटा ले हैं रे छोटा वो ईटा ठहरने वाला नहीं है जो तुम सर, पाइप पाप सर, कमाई सब सर हमारा जाके छोड़ दीजिए बैगन और आ जाएगा सर और वो बैगन का चोखा या बैगन का भरता कुत्ता खाएगा समझा कि नहीं समझा अब तुम्हारा से जो है हवालात में डंडा खाएगा डंडा ए, सर ए, ए, एक मिनट सर पेंट पहन लेते हैं सर लुंगी पहरे हैं ना क्या कहा पेंट इस पर से पहन लेते हैं तब जाएंगे ससुराल जा रहा है का रे ससुराल जा रहा है ससुराल जा रहा है कि सच समझ के जाएगा नहीं हैं? सर, नहीं चल, सर। बैठो, बैठो, बैठो। वहां लगेगा ना बंदूक का कुंडा और हंडल तब पता लगेगा कि दो नंबर का काम करने में कितना मजा आता है। ये से ये से कना रहबे दाना है से कना रहबे। नीक जकाँ रहिया तू, नीक जकाँ रहिया, खाइया पिया टाइम टेबुल। कना रहबै से गे से। सुनना कहलियो, दूध में पानि नहीं फेंट के बेचिया, ओरिजिनल दूध बेचिया, बुझले? चलिए। नहीं ओहिमे केमिकल दिए। देखलिए हम पानि फेंट के आ केमिकल फेंट के दूध बेचे चलिए, तऽ अब हमरा की दशा भेलै। अब तऽ हम जा रहल छियै ससुराल। नहि रह जाइ छियै? मरबाई नहीं रह तो और की करे ला जेबो? देखने छी पुलिस आले पकड़ के ल जेतै थाना हटिए, पर। हटिए, हटिए, टाइम खत्म हो गया आपको बतियाने का, है ना? थे। बात करती है। और अहाँ सबके टुक टुक तकै छी, देखलिए ने अहाँ सब आँय कि बुरा कर्म के बुरा नतीजा भेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि कोनो आदमीके अगर दूध फूल दै छियै तऽ ईमानदारी से दियौ आ दूधमे फेटा फेटे वाला केमिकल तेमिकल कुछो नहि दियौ, बुझलियै कि नहि बुझलियै? कियाकि दूधके लोक अमृतके समान मानै है आ अमृत समझ के लोक पीबै छै। एहि तरह से जे केमिकल मिला के देबै तऽ आदमी बीमार पड़बे करतै। ताहि दुआरे एहन काज भूलि कऽ नहि करब। आओर एकटा बात, अगर दूधके अपने सब शौकीनदार छी तऽ एकटा जे है खुट्टा पर जरूर माल जाल राखू, ताकि ओहिसँ अहाँके शुद्ध दूध भेटत, बुझलियै? आ दूगो जे है गोढ़ा गोइठाके सेहो अपनेके जे है फायदा है।